नमस्कार। जानकी एफएम 106 मेगाहर्जक जानकी समाचार में अपने के स्वागत अछि। दीपेंद्र संग सुनल जाओ समाचार। एखनुक मुख्य समाचार। जनकपुरक कबीर अनाथ बाल आश्रम में आई छठम छठियार सम्पन्न। रेडियो जनकपुर 97 मेगाहर्जक कर्मचारी सबके मांग प्रति 7 दिन भीतर संबोधन कर के व्यवस्थापन पक्ष के आश्वासन के बाद संघर्ष समिति के आंदोलन रुकल। जनकपुर नगरपालिका के संघर्षरत रहल राजनीतिक संयंत्र के विभिन्न दल आ नागरिक समाज संघ केलक अंतर्क्रिया कार्यक्रम। संसद में माइक तोने सभासद शाह के 10 दिन निलंबन करवला सभामुख के आई जनकपुर में पुतला दहन कयल गेल। पुरुष अधिकार कर्मी सब बेसी महिला अधिकार कर्मी सब बेसी असुरक्षित रहल महिला मानव अधिकार रक्षक संजाल के अध्यक्ष रेणु भंडारी के धारणा। सर्लाही के जबदी स्थित दलित टोल में पहिल बेर बिजली बत्ती बढ़ला के बाद स्थानीय वासी सब खुशी। सिरहा कारागार में धुनसा के कैदी जीवन बिताब रहल राइन के भेल मृत्यु। इलाजक अभाव में भारत के राजस्थान में 11 गोटे बीमारी के मृत्यु के बाद 9 गोटे डॉक्टर पड़ल निलंबन में, 2 से 7 गोटे डॉक्टर गिरफ्तार। समाचार आप विस्तार से। सदगुरु कबीर अनाथ बाल वात्सल्य आश्रम में आई छठम अनाथ बच्चा के एक कार्यक्रम के बीच पुनर्वेदन अदालत के मुख्य न्यायाधीश अली अकबर मिकरानी आ जनकपुरक वरिष्ठ पत्रकार राजेश्वर नेपाली संयुक्त रूप में नामांकन केलनि। आश्रम में बीतल 3 गते शनि दिन भिनसर प्राप्त भेल ओ नवजात बच्चा के नाम चिराग आरोप राखल गेल छनि। एहि सँ पहिने ओ आश्रम में 5टा अनाथ बेटी सबके पालन पोषण भ रहल आश्रम के अध्यक्ष प्रोफेसर संत सत्यनारायण आलोक आ मां मीरा जानकारी देलनि। पुनर्वेदन अदालत के मुख्य न्यायाधीश मित्रानी के प्रमुख आतिथ्य आ वरिष्ठ पत्रकार राजेश्वर नेपाली के विशिष्ट आतिथ्य में सम्पन्न भेल छठियार कार्यक्रम में दर्जनों गोटे अपन अपन तरफ से हजारों रुपया आ सर सम्मान सब सहयोग केलनि। आगामी दिन में सेहो आश्रम के सहयोग करऽ के प्रतिबद्धता जनौने छथि। ओ आश्रम में पालन पोषण भ रहल बच्चा सबक लेल जानकी मेडिकल कॉलेज 11,000 नगद, मानकी होटल 2,500, हंसराज मिठाई पसल 1,500, Krishna distributors 1,000, Janaki iron stores 1,000, Balram Prasad Gupta 1,000, नगरपालिका के पूर्व मेयर बजरंग प्रसाद शाह 1,000 देने सहयोग के चेक समाज सेवी अमरचंद्र अनिल आइए। कार्यक्रम के प्रमुख अतिथि रहल मिकरानी मार्फत आश्रम के अध्यक्ष आलोक के हस्तांतरण केने छलथि। तेना बाल बच्चा सब के आशीर्वाद स्वरूप सहयोग करवला समय वरिष्ठ अधिवक्ता शिवचंद्र झा 500, पत्रकार श्रीनारायण शाह 500, वरिष्ठ पत्रकार राजेश्वर नेपाली 500, धर्म संस्था के प्रकाश शाह गोप्य दान, रघुवीर राय 500, नथुनी कुशवाहा प्रत्येक महीना दूध के पैकेट आ नोबेल सेकेंडरी स्कूल के सरोज राय प्रत्येक महीना 50 किलो चाउर आ एहि सँ पहिने ओ एकटा गाय उपलब्ध करौने छथि। आ प्याप्सन के केंद्रीय स्तर सँ 1.25 लाख रुपया प्रदान कराबक लेल सरोज राय प्रतिबद्धता जनौने छलखिन। तहिना सहयोगी विकास बैंक जनकपुर शाखा 5,100 रुपया के चेक प्रदान केने छलथि। एहि बीच धौनसा के जिला विकास समिति के प्रमुख सूर्यकांत झा सेहो 1,100 रुपया सहयोग स्वरूप प्रदान केने छलखिन। तहिना अन्य दर्जनों गोटे सेहो सहयोग केने छलखिन। रेडियो जनकपुर 97 मेगाहर्ज के आंदोलित कर्मचारी सब आई तेसर दिन सहमति के बाद रेडियो के प्रसारण सुचारू केलक। आई दुपहरिया में संघर्ष समिति कर्मचारी आ व्यवस्थापन समिति बीच नेपाल पत्रकार महासंघक टोली मध्यस्थता करैत 7 दिन भीतर में कर्मचारी सब के मांग सब प्रति व्यवस्थापन पक्ष संबोधन करऽ के सहमत भेला के बाद आंदोलित कर्मचारी सब के प्रसारण सुचारू केलक। सहमति के क्रम में 7 दिन में कर्मचारी सब के मांग सब प्रति व्यवस्थापन पक्ष संबोधन करे के 7 दिन भीतर में कर्मचारी सब के कोनो प्रकार के व्यवस्थापन पक्ष दबाव नहीं देवे के, आंदोलन कर्मचारी के सेहो पूर्वोत्तर रूप में काम करे के आ रेडियो नियमित रूप में संचालन कराबे के मांग सब में सहमति भेल संघर्ष समिति प्रेस विज्ञप्ति मार्फत जनौलक। संघर्ष समिति एहि सँ पहिने रेडियो के अध्यक्ष शीतल शाह अपना सबके गाली गलौज केने आ बिना श्रमजीवी एन अनुसार के पारिश्रमिक द रहल आ नियुक्ति पत्र नहीं द क आ दबाव पूर्ण वातावरण में काम करा रहल कहैत आरोप में ओ सब रेडियो के प्रसारण बंद करैत आंदोलित भेल छलैक। विगत 20 गते से नगरपालिका में भेल आर्थिक अनियमितता के विरोध में आंदोलनरत रहल राजनीतिक संयंत्र आइ विभिन्न राजनीतिक दल एवं नागरिक समाज के प्रतिनिधि संगे अंतर्क्रिया कार्यक्रम केलक अछि। संयंत्र के क्रमिक आंदोलन के संबंध में राजनीतिक दल आ नागरिक समाज कोनो प्रकार के जिज्ञासा नहीं रखला के बाद संयंत्र के प्रतिनिधि आय राजनीतिक दल आ नागरिक समाज के ध्यानाकर्षण कराबऽ के लेल संयंत्र आय अंतर्क्रिया कार्यक्रम के आयोजना केने छलैक। कार्यक्रम में बजैत राजनीतिक दलक नेता सब स्थानीय विकास मंत्रालय में पैसा के लेनदेन भ रहला के कारण नगरपालिका में एकल कार्यकारी अधिकृत नहीं पठाओल जा रहल आरोप लगौने छलैक। तहिना एडीबी के कार्यक्रम समाप्त कराबऽ के लेल सेहो किछु षड्यंत्रकारी आंदोलन प्रति उत्सुकता नहीं देखा रहल किछु नेता सब दावा केने छलैक। कार्यक्रम में मधेसी जनाधिकार फोरम लोकतांत्रिक के धुनसा के अध्यक्ष उमाशंकर अरगरिया, नेपाल परिवार दलक अब्दुल कयूम शाह, नागरिक समाजक मुरली मनोहर मिश्र सहितक व्यक्ति सँ आंदोलन प्रति अपन अपन विचार व्यक्त केने छलथि। एहि बीच नगरपालिका के राजनीतिक दलक संयंत्र आइ जनकपुर में मसाल जुलूस प्रदर्शन सेहो केलक अछि। नगरपालिका से निकलल संयंत्र के मसाल जुलूस सोनारपट्टी, जानकी चौक सहितक नगर के विभिन्न भाग के परिक्रमा करैत जनक चौक पर पहुंच कऽ कोण सभा में परिणत भेल छलैक। एहि बीच मांग के संबोधन में एखन धरि कोनो संबोधन नहीं भेल कहैत संयंत्र काल्हि जनकपुर बंद के आह्वान सेहो केलक अछि। नगरपालिका में एकल कार्यकारी अधिकृत के नियुक्ति, बोर्ड आ परिषद के निर्णय कार्यान्वयन, उच्च स्तरीय जांचपूछ समिति के गठन सहित के 10 सूत्रीय मांग करैत प्रथम चरण के धरना से शुरू केने आंदोलन तेसर चरण के समाप्ति धरि रिले अनशन कर चुकल अछि। तहिना संयंत्र द्वारा नगरपालिका में कयल गेल तालाबंदी के कारण कार्यालय के कामकाज सेहो ठप भेल अछि। एहि बीच नगरपालिका के कर्मचारी एसोसिएशन नगरपालिका के समस्या अविलंब समाधान नहीं कयल गेल तऽ आगामी सोम दिन से आकस्मिक सेवा सहित के अन्य संपूर्ण सेवा सब बंद करऽ के चेतावनी देलक अछि। तेना स्थानीय विकास मंत्रालय द्वारा नगरपालिका के कार्यकारी अधिकृत सब के रूप में राजकिशोर शाह के पठाओल गेल कहैत उनकर काज करऽ के वातावरण बना देबाक लेल एसोसिएशन स्थानीय प्रशासन संगे मांग सेहो केने छैक। मधेश क्रांति फोरम जनकपुर में आज सभामुख सुभाष चंद्र नेंगवांग के पुतला दहन केलक अछि। क्रांति फोरम के केंद्रीय संयोजक संजय कुमार शाह के सभामुख निलंबन केने कहैत फोरम क्रांति के कार्यकर्ता सब जनकपुर जनक चौक पर आइ नेंगवांग के पुतला दहन केलक अछि। कदम चौक स्थित पार्टी कार्यालय से निकलल नेता एवं कार्यकर्ता सम्मिलित जुलूस जनक चौक पर पहुंच कर पुतला दहन केने छलैक। जायज मांग के लेल सदन में बाजऽ के समय मंगला के बादो सभासद शाह के समय नहीं देबऽ के लोकतंत्र विरोधी रहल फोरम क्रांति आरोप लगौलक अछि। व्यवस्थापिका संसद के कोलका विचार में संबोधन करऽ के समय नहीं देल गेला के बाद सभासद शाह 3टा माइक तोड़ देने छलथि, जेकर बाद सभामुख नेंगवांग उनका 10 दिन के निलंबन केने छलैक। रामेछाप जिला के उत्तरी क्षेत्र के केंद्र बिंदु बनाकर एम्बुलेंस सेवा संचालन कयल गेल अछि। जिले के दुर्गम क्षेत्र के रूप में चिन्हल जाय वाला उत्तरी भेग के करीब 10 से बेसी ग्राम विकास समिति केंद्रित कऽ सेवा संचालन में आनल गेल अछि। ई एम्बुलेंस के लेल जिला के चुचुरे ग्राम विकास समिति के पूर्ण बहादुर तामाङ सहयोग केने छथि। एम्बुलेंस सेवा नहि भेला के बाद बिरामी सबके समय में अस्पताल पहुंचाबऽ नहि सकला पर बहुत गोटे के मृत्यु भ रहला के कारण अपने एम्बुलेंस खरीद कऽ समुदाय के हस्तांतरण केने पुनः बहादुर तामाङ जानकारी देलनि अछि। ओ पूस महीना से रामेछाप जिला के उत्तरी क्षेत्र से एम्बुलेंस बीमारी के ल जाय के काज केने जानकारी देलनि अछि। जिला के उत्तरी क्षेत्र से एहि से पहिने एकटा एम्बुलेंस संचालन होइत अयला के बावजूद एम्बुलेंस पर्याप्त सुविधा देबऽ नहि सकला के बाद समस्या होइत आबि रहल छलैक। महिला मानवाधिकार रक्षक संजाल के केंद्रीय अध्यक्ष डाक्टर रेणु राज भंडारी पुरुष अधिकार कर्मी सब बेसी महिला अधिकार कर्मी सब असुरक्षित भ रहला सँ ओकरा सबके बेसी सुरक्षा के आवश्यकता पड़ल बतौलनि अछि। महिला सब पुरुष के विरोधी नहि भ कऽ प्रतिशतात्मक सोच के मात्रे विरोधी भेल कहैत पुरुष संघ के सहकार्य सेहो अनिवार्य रहल ओ बतौने छलखिन। आइ से शुरू भेल महिला मानवाधिकार रक्षक सभक 7म राष्ट्रीय परामर्श गोष्ठी तथा 4म साधारण सभा के संबोधन करैत ओ एहन बात बतौने छथि। 3 दिन धरि चलयवला गोष्ठी में महिला मानवाधिकार रक्षक सबके सुरक्षा, मानवाधिकार रक्षा, महिला मानवाधिकार रक्षक के सुरक्षा आ नेपाल में बनवला नया संविधान संबंधी गोष्ठी में विमर्श भ रहल अछि। महिला सबके आंदोलन जहियो भी पुरुष सब संगे नहि भ कऽ सत्ता पक्ष संग भेल कहैत ओ बतौने छलथि। साधारण सभा रवि दिन धरि चलत तऽ साधारण सभा में आब के महिला मानवाधिकार रक्षक संजाल के भावी रणनीति तैयार करऽ के संगे उदयपुर घोषणा पत्र सेहो जारी कयल जायत। गोष्ठी में भाग लेबाक लेल 73 जिला के महिला मानवाधिकार रक्षक संजालक प्रतिनिधि सब उदयपुर पहुंचल अछि। उदयपुर के पश्चिमी गाविस सब में व्यावसायिक रूप में लगाओल गेल अवैध गांजा खेती नष्ट कयल गेल अछि। इलाका प्रहरी कार्यालय कटारी के प्रहरी निरीक्षक ज्ञानेन्द्र प्रसाद फुयाल आ सशस्त्र प्रहरी बेस कैंप कटारी के प्रहरी निरीक्षक राजेश श्रेष्ठ के संयुक्त नेतृत्व में गेल टोली गांजा खेती नष्ट केलक अछि। जिला के गांजा खेती के लेल मुख्य क्षेत्र के रूप में लेल जाय वाला होखले गाविस 7 के पीपल भन्ज्याङ 8 के मादले आ रूपाटार गाविस के 8 के तल्लो मादले के कुमलतार लगाओल गेल गांव में सेहो एखन 1000 रोपनी में लगाओल गेल गांजा नष्ट क चुकल प्रहरी निरीक्षक ज्ञानेन्द्र प्रसाद फुयाल बतौलनि अछि। पुष 2 गते गेल टोली गांजा नष्ट करय के क्रम में जारी रहल सेहो फुयाल जानकारी देलनि अछि। जिला के पहाड़ी गाविस सब में अवैध मानल जाय वाला गांजा खेती बेसी भेला के बाद गांजा नष्ट करय के लेल बाध्य होबय पड़ल पुलिस जनौलक अछि। अत्यधिक जाड़ के कारण राति मोहतरी में थप 2 गोटे के मृत्यु भेल अछि। मृत्यु होला में श्रीपुर 1 कठुबाड़ा के 70 वर्षक सीताई राम आ 60 वर्षक हरिदो फकीर रहल अछि। तेना क मोहतरी में जाड़ से कठुआ के मरवला सबके संख्या 24 पहुंच गेल अछि। तराई में लगातार 2 सप्ताह से बढ़ल जाड़ आ धोनी के कारण जनजीवन अस्त व्यस्त बनैत जा रहल अछि। विभिन्न दल आबद्ध दलित संघ संगठन सब के रूपन्देही बंद आइ दुपहरिया 3 बजे के बाद खुजल अछि। कालीकोट में मान बहादुर सुनार के चूल्ही छूने कहैत कथित उपल्ला जात के व्यक्ति सब मारि पीट क हत्या केने विरोध में रूपन्देही बंद के आह्वान कयल गेल छलैक। बंद के कारण आइ यातायात शिक्षण संस्था ठप रहल। बंद सब बुटबल में संचालित राष्ट्रीय औद्योगिक प्रदर्शनी समेत असर पड़ल छलैक। आसपासक गाम में बिजली बढ़ल वर्षो भेला के बावजूदो पहिल बेर अपन टोल में बिजली बढ़ला के बाद सलाही के जब्दी गाविस वार्ड नंबर 6 के मुसहर टोल के दलित समुदाय सब बहुत खुशी देखल गेल अछि। बिजली बढ़ल खुशियाली में ओ सब भोज खा क सेहो खुशी व्यक्त केलक अछि। गाविस के सचिव सोम प्रसाद नेपाल ने जनता देला अछि। जब्दी गाविस मलंगवा स्थित विद्युत प्राधिकरण शाखा तथा दलित संस्था के सहयोग में आइ से टोल में बत्ती बढ़ल अछि। स्थानीय बासिन्दा सब के अनुसार विद्युतीकरण के लेल जब्दी गाविस 60,000 रुपया प्राधिकरण से बिजली के पोल तथा स्थानीय दलित संस्था से विद्युत जड़ान के लेल आवश्यक सामग्री सहयोग भेल अछि। आसपासक गाम सब के उज्यालो देखैत वर्षो से अंधकार में रहैत आबि रहल ओ टोल के 40 घर परिवार दलित सब लाभान्वित भेल अछि। सिरहा कारागार में जेल जीवन बिताबि रहल एक कैदी के आइ भिनसर निधन भेल अछि। धनुषा जिला के इनरवा गाविस वार्ड नंबर 5 के 44 वर्षक मोहम्मद मनीर राइन के मृत्यु भेल अछि। सिरहा स्थित जिला कारागार में कर्तव्य ज्ञान मुद्दा में जेल जीवन बिताबि रहल राइन आइ भोरे 81 बीमार पड़ला के बाद इलाजक लेल लाहन अस्पताल ल जेबाक क्रम में बाटे में मृत्यु भेल सिरहा कारागार स्रोत जनौलक अछि। कारागार में रहल मोहम्मद राइन बिहान उल्टी केला के बाद इलाजक लेल सिरहा अस्पताल में पहुंचाओल गेल आ उपचार संभव नहीं भेला के बाद लाहन अस्पताल में ल जेबाक क्रम में मृत्यु भेल जेलर बबीता कुमारी महतो जानकारी देलनि अछि। मृतक के सब पोस्टमार्टम के लेल लाहन अस्पताल में राखल गेल अछि। मृतक राइन 2067 साल में परसा के वीरगंज कारागार से सरुआ भ क सिरहा कारागार में कर्तव्य जान मुद्दा कैदी जीवन बिताबि रहल छलैक। अत्यधिक जाड़ के कारण रौतहट में सेहो आइ थप 3 गोटे के मृत्यु भेल अछि। एहि के संग एहि वर्ष में जाड़ के कारण जान गुमावला सबके संख्या रौतहट में एखन धरि 12 पहुंचल अछि त महोत्तरी में 24 पहुंच गेल अछि। गावी सब पतौरा वाला नंबर 3 मौलापुर टोल निवासी 61 वर्षक रामदयाल शाह, कनकपुर 6 निवासी 55 वर्षक शेख ताहिर अंसारी आ बरियारपुर 1 के 55 वर्षक शकीली देवी ठाकुर के आइ निधन भेल पुलिस जनौलक अछि। करीब 3 सप्ताह से चलि रहल शीतलहर आ अत्यधिक जाड़ के कारण जान गुमावला संख्या 12 पहुंचला के बादो कोनो प्रकार के राहत कार्य जिला में नहीं पहुंचाओल गेल अछि। नेपाल के सामुदायिक रेडियो सभक छाता संगठन सामुदायिक रेडियो प्रसारक संघ एकोर्याब के 8म वार्षिक सदन सभा यह पुष 16 गते से वीरगंज में हेबाक भेल अछि। संघ पुष 15 गते से शुक्र दिन धरि में सदन सभा में सहभागी होवा अपन सब सदस्य सबके आधिकारिक उपस्थिति के लेल अनुरोध करत। सामुदायिक रेडियो के कार्य संचालन समिति से निर्णय कराकर आधिकारिक पत्र सहित यह पुष 10 गते रवि दिन धरि में सदन सभा में सहभागी होवा वाला प्रतिनिधि के नाम अनिवार्य जानकारी कराबय सेहो संघ अनुरोध केलक अछि। एहि सँ पहिने के सदन सभा में सांगठनिक आर्थिक प्रतिवेदन के संघीय विधान संशोधन आ लेखा परीक्षक नियुक्ति संबंध में विमर्श आ निर्णय करक लेल एक रैप जना चुकल अछि। मोहतरी के बर्दिवास से विद्यार्थी के अपहरण के आरोप में पुलिस आज 4 गोटे की गिरफ्तार कर सार्वजनिक केलक अछि। अगहन 22 गते बर्दिवास के विद्यार्थी कृष्ण कुमार महतो के अपहरण के आरोप में पुलिस मोहतरी के किसाननगर के राम पुकार सिंह, भोरिल महतो, प्रदीप कुमार सिंह आ राम किशोर सिंह के गिरफ्तार कर इलाका प्रहरी कार्यालय बर्दिवास में सार्वजनिक केलक अछि। अपहरित महतो पुष 1 गते भारत के मधुबनी बलवा चौतारा से 10 लाख फिरौती बुझाकर अपहरण मुक्त भेल छलैक। घटना में संलग्न रहल अन्य के खोजी कार्य तीव्र रूप से भऽ रहल इलाका प्रहरी कार्यालय बर्दिवास के प्रहरी निरीक्षक रमेश बस्नेत जानकारी देने अछि। पीड़ित कृष्ण कुमार महतो के बाबू जन्नूलाल महतो देने कीटानी जाहिरी के आधार में ओकरा सबके गिरफ्तार कयल गेल इलाका प्रहरी कार्यालय बर्दिवास जनौलक अछि। एकीकृत नेकपा माओवादी के अध्यक्ष पुष्पकमल दाहाल प्रचण्ड पार्टी में हाल जारी विवाद से कोनो हालत में पार्टी नहीं फोड़ब दावा केने छथि। चितवन के नारायणगढ़ में आइ कार्यकर्ता सबके संग भेंट के क्रम में प्रचण्ड पार्टी नहीं फूटत ताहि में निश्चिंत रहबा लेल सबके आग्रह करैत विवाद महाधिवेशन में ल जाकर निर्णय कयल जायत बतौलनि अछि। अपने पार्टी के एकजुट बनाकर ल जाय के लेल प्रयासरत रहल प्रचण्ड के कहब रहल एक कार्यकर्ता जनतब देला अछि। काल्हि से शुरू होबय वाला केंद्रीय समिति के विचार से शांति आ संविधानक विषय में रहल विवाद के अंत्य करऽ जकाँ अपने दस्तावेज पेश करऽ के तैयारी के हुनक कथन रहल छलनि। पेट्रोलियम पदार्थ के आपूर्ति सहज बनाबऽ सरकार तत्काल आयल निगम के 1.5 अरब रुपया देबऽ लागल अछि। सरकार कमती में 3 महीना पेट्रोलियम पदार्थ के अभाव होबऽ नहीं देबऽ आयल निगम के रकम देबऽ लागल अछि। प्रधानमंत्री डॉक्टर बाबूराम भट्टराई के सक्रियता में आइ बैसल सरकार वाला मंत्री सचिव तथा आयल निगम के पदाधिकारी सब संगक विमर्श के बाद सरकार एहन निर्णय केलक अछि। किछु दिन एम्हर पेट्रोलियम पदार्थ के अभाव होबऽ लागल अछि। अर्थमंत्री वर्षमान पुन पेट्रोलियम पदार्थ के सहज आपूर्ति के लेल अर्थ मंत्रालय से ओ रकम देबऽ लागल जानकारी देलनि अछि। राजस्थान में इलाज के अभाव में 11 गोटे रोगी की मृत्यु भेला के बाद 9टा डॉक्टर के निलंबन कऽ देल गेल अछि तऽ 207 डॉक्टर के गिरफ्तार कयल गेल अछि। डॉक्टर सहित रेजिडेंट आ सीनियर रेजिडेंट के सामूहिक अवकाश सँ काल्हि चिकित्सा व्यवस्था करीब ठप रहल छलैक। राजस्थान में सरकारी डॉक्टर सबक हड़ताल के कारण इलाजक अभाव में 11 रोगी के मृत्यु भेल छल। डॉक्टर सबक हड़ताल आइ सेहो जारी रहल। चिकित्सा विभाग अखिल राजस्थान सेवारत चिकित्सक संघ के महासचिव डॉक्टर नसरीन भारती समेत 9 गोटे डॉक्टर के निलंबित केलक अछि। निलंबित डॉक्टर सब में भारती के अलावा टोक स doctor Rakesh Gupta, doctor S K Brijesh, doctor Ashok Chaudhary, Alwar स doctor Rajesh Kumar Saxena, doctor M C Jain, doctor J S Sharma Sirohi स डॉक्टर पी सी कोठारी आ डॉक्टर प्रदीप चौहान रहल अछि। डॉक्टर सब तलब आ सुविधा बढ़ाबय के मांग करैत हड़ताल कऽ रहल अछि। आप जनकपुरक तापक्रम एखन जनकपुर के तापक्रम 14 डिग्री सेल्सियस अछि। समाचारक अंत में एक बेर फेर सँ मुख्य समाचार। जनकपुरक कबीर अनाथ बाल आश्रम में आई छठम बच्चा के छठियार संपन्न। रेडियो जनकपुर 97 मेगाहर्ट्ज के कर्मचारी सबके मांग सब प्रति 7 दिन भीतर व्यवस्थापन पक्ष सहमति कर के आश्वासन दिला के बाद संघर्ष समिति के आंदोलन रुकल। जनकपुर नगरपालिका के संघर्षरत रहल राजनीतिक षड्यंत्र के विभिन्न दल आ नागरिक समाज संघ केलक अंतर्क्रिया कार्यक्रम। संसद में माइक तोनी सभासद शाह के 10 दिन निलंबन करय वाला सभामुख के आज जनकपुर में पुतला दहन कयल गेल। पुरुष अधिकार कर्मी सब बेसी महिला अधिकार कर्मी सब बेसी असुरक्षित रहल महिला मानवाधिकार रक्षक संजाल के अध्यक्ष रेणु भंडारी के धारणा। सलाही के जब्दी स्थित दलित टोल में पहिल बेर बिजली बत्ती बढ़ला के बाद स्थानीयवासी सब खुशी। सिरहा कारागार में धनुषा के कैदी जीवन बिताए रहल एक रहल राइन के भेल मृत्यु आ इलाजक अभाव में भारत के राजस्थान में 11 गोटे बीमारी के मृत्यु भेला के बाद 9 गोटे डॉक्टर पलल निलंबन में 260 गोटे डॉक्टर गिरफ्तार। एहि के संग आजुक जानकी समाचार की सब बुलेटिन एहिठाम सम्पन्न भेल। काल्हि भोर 6:55 में पुनः जानकी समाचार के संग उपस्थित हैब। ता धरि के लेल समाचार कक्ष के संपूर्ण सहकर्मी सबके संग हम दीपेंद्र सिंह विदा साहब। एना सुनैत रही जानकी एफएम 106 मेगाहर्ट्ज। नमस्कार, शुभ राति। अरे भाई की सुनू, पल पल के खबर घर बैसल सुनू, जानकी सदखन अहीं सबके अछि, मन माफी अपना।